अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। इमहर दरभंगा में भी दरभंगा के सांसद और बीजेपी प्रत्याशी गोपाल जी ठाकुर शक्ति संपर्क यात्रा कार्यक्रम के हरी झंडी दिखाकर रवाना केलनि। देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के आह्वान पर दरभंगा के सांसद और भाजपा प्रत्याशी गोपाल जी ठाकुर चैत्री नवरात्र के पहिल दिन भाजपा दरभंगा जिला कार्यालय पर शक्ति संपर्क यात्रा के हरी झंडी दिखाकर शुभारंभ करैत रवाना केलनि। ओ कहलनि जे बीतल 10 वर्ष में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में देश के सर्वांगीण विकास भेल हन। एहि विकास के धारा में मातृशक्ति के योगदान बढ़ल हन। गोपाल जी कहलनि जे पार्टी के सब महिला कार्यकर्ता और नेत्री लोकसभा क्षेत्र अंतर्गत सब विधानसभा में मातृशक्ति से संपर्क क प्रधानमंत्री मोदी के नेतृत्व वाला एनडीए सरकार के महिला हितैषी योजना के जानकारी साझा करैत संवाद करती। ओ कहलनि जे बीतल 10 वर्ष में नारी शक्ति के उत्थान एवं उनका आत्मनिर्भर बनावे के दिशा में मोदी सरकार द्वारा लेल गेल ऐतिहासिक निर्णय के बारे में भी जानकारी देती। एहि दौरान महिला मोर्चा के प्रदेश अध्यक्ष सह राज्यसभा सांसद धर्मशीला गुप्ता, प्रदेश उपाध्यक्ष सह लोकसभा प्रभारी अंजनी निषाद, प्रदेश प्रवक्ता सुलेखा झा, महिला मोर्चा जिलाध्यक्ष सपना भारती, किरण मिश्रा, आरती कुमारी, जयंती झा, सरस्वती देवी, निभा देवी, मंजू देवी, मीरा देवी, रूपा चौधरी, ललिता देवी, विमल देवी, रूना देवी, पुष्पा देवी, मनीषा अग्रवाल सहित कई कार्यकर्ता मौजूद छलथि।